नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एकनुक मुख्य समाचार। नेकपा एमाले की धुनसा जिला अध्यक्ष में महासेठ पैनल के अध्यक्ष हरिनारायण महतो भेल विजयी। पर्यटन प्रवर्धन हमरा सब के अभियान नारा के साथ सिरहा के शिशुवानी के बाल बच्चा सब द्वारा भित्ते लेखन कयल गेल। ये माओवादी के वरिष्ठ उपाध्यक्ष श्रेष्ठ के नेतृत्व में नया टोली सरकार में पठाबऽ के निर्णय केलक। पार्टी के वरिष्ठ नेता सब जिला महिला समन्वय समिति गठन करबाक निर्णय से स्थानीय विकास मंत्रालय पहुंचल विवाद में। समाचार के प्रभाव के बाद जनक चौक से 4टा यौनकर्मी महिला के पुलिस केलक अपना नियंत्रण में। सार्वजनिक मुद्दा चलाओल गेल। अनिश्चितकालीन उद्योग धंधा बंद कर के विभिन्न 10टा मजदूर संगठन की घोषणा आ अर्थ मंत्रालय घेराव कर पहुंचल 104 कर्मचारी पुलिस के नियंत्रण में। समाचार आप विस्तार में। नेकपा एमाले के धुनसा के अधिकांश पद में रघुवीर महासेठ के समूह विजय भेल अछि। एमाले के जिला निर्वाचन समिति देने जानकारी अनुसार अध्यक्ष पद में हरिनारायण महतो 159 मत प्राप्त क विजय भेल छै त हुनक निकटतम प्रतिद्वंदी राम सिंह यादव 134 मत प्राप्त केने छथि। तहिना क उपाध्यक्ष में रामचंद्र पंडित 171 मत प्राप्त क विजय भेल छै त हुनक निकटतम प्रतिद्वंदी गोपाल मुखिया 124 मत प्राप्त केने छथि। तहिना सचिव पद में राजकिशोर यादव 163 मत प्राप्त क विजय भेल छै त हुनक निकटतम प्रतिद्वंदी पलटू पंडित 136 मत प्राप्त केने छथि। तहिना क उप सचिव में सहदेव मुखिया 163 मत प्राप्त क विजय भेल छै त हुनक निकटतम प्रतिद्वंदी सूर्य पुडासैनी 132 मत प्राप्त केने छथि। उदयपुर के कंटून जेल वाला गाविस वार्ड नंबर 2 स्थित अजमबरी सामुदायिक वन क्षेत्र में संकलन क घाट गद्दी राखल गेल 4 ट्रक साखू के चिरान काठ अवैध रूप में राति एक काठ उद्योग सुनसरी के इटहरी ल जा रहल समय में गिरफ्तार केलक अछि। इटहरी के टीएम कास्ट उद्योग ग 1 ख 35 16 ना 3 ख 88 65 ना 3 ख 16 40 आ ना 2 ख 72 03 नंबर के ट्रक में लोड क 1405.70 क्यूब फीट के 1116 थान काठ स्थानीय युवा सब पकड़ाव केलक अछि। युवा समूह संग काठ निकासी करबाक विषय में रकम लेबाक देबाक विषय में विवाद भेला पर काठ युवा सब पकड़ाव केने स्थानीय वासी सब बतौलक अछि। सील नहि क काठ निकासी केला सँ रोकि युवा सब जानकारी करौला के बाद काठ पकड़ाव कयल गेल। प्रहरी नायब उपरीक्षक नरेंद्र प्रसाद उप्रेती बतौने छथि। पकड़ाव कयल गेल काठ 4टा ट्रक में लोड कयल गेल अवस्था में प्रहरी चौकी बसहा में राखल गेल अछि। पर्यटन प्रवर्धन हमर सबके अभियान स्वच्छ सफा आ सुंदर अपन समाज मूल नारा के साथ सिरहा जिला के शिशुबनी गाविस वार्ड नंबर 6 में बच्चा सब आई अपने नेतृत्व में भित्ते लेखन कार्यक्रम केलक अछि। बरसात के समय में गाम घर में पानि जमबाक भेला से ओहि सब फोहर होबऽ नहि देबऽ के लेल जनचेतना जगेबाक उद्देश्य के संग एहन कार्यक्रम के आयोजना कयल गेल। आयोजक ज्ञानोदय बाल क्लब शिशुबनी के अध्यक्ष धीरज चौधरी जानकारी देने छथि। हुनक अनुसार बाल बच्चा सब घर घर में जाकऽ जनचेतना समेत देलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के वरिष्ठ नेता सब एक भेला क उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश के नेतृत्व में नया टोली सरकार में पठाव के सहमति केलक अछि। स्रोत के अनुसार महासचिव राम बहादुर थापा के बौद्ध स्थित निवास में आइ भेल 3 उपाध्यक्ष आ किछु पदाधिकारी सबके भेला सँ एहन सहमति कयल गेल अछि। भेला में उपाध्यक्ष सब मोहन वैद्य, डॉक्टर बाबूराम भट्टराई, नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश आ महासचिव थापा के तथा किछु पदाधिकारी सबके सहभागिता रहल छल। भेला में उपाध्यक्ष श्रेष्ठ के गृह मंत्रालय के जिम्मेवारी देबऽ सन नेतृत्व सम्हारऽ के विषय में सहमति भेल बुझऽ में आयल अछि। जिला महिला समन्वय समिति गठन करबाक स्थानीय विकास मंत्रालय के निर्णय के बाद विवाद में पड़ल अछि। व्यवस्थापिका संसद के महिला बाल बालिका तथा समाज कल्याण समिति महिला सशक्तिकरण के लेल समन्वय समिति बनेबाक योजना उचित भेला बादो प्रक्रिया गलत भेल ठहर केलक अछि। बैसार में सभासद सब महिला संगठन के बाईपास क क महिला विकास के योजना बनाबा के गलत भेल कहैत आपत्ति जनौलक अछि। सभासद सब राजनीतिक दल के भातृ संगठन आ संसदीय समिति सँ बेसी सरकार गैर सरकारी संस्था के महत्व देने उपराग व्यक्त केलक अछि। बैसार में स्थानीय विकास मंत्री उर्मिला आर्याल सब समिति सब गठन आदेश के भर में हेबाक भेला सँ महिला विकास समिति सेहो वएह प्रक्रिया अनुसार गठन करबाक प्रस्ताव लौलक अछि। मंत्री आर्याल महिला के लेल होबयवला विकास में महिला के सहभागिता भेल नहि भेल अनुगमन कर समिति बनाओल गेल जानकारी देने छथि। समिति सब दल के सहभागिता में अनुगमन समिति बनाबय के विषय में 3 दिन भीतर दल के प्रमुख नेता संग विमर्श करबाक निर्णय सेहो केलक अछि। दू तीन दिन से हरा रहल उदयपुर के त्रियुगा नगरपालिका वार्ड नंबर 5 बहेड बाके सविता चौधरी आइ भोर मृत अवस्था में फेला पड़ल अछि। घर नजदीके के माछा पोखरी में डूबि कऽ मृत्यु भेल अवस्था में चौधरी के शव फेला पड़ल जिला प्रहरी कार्यालय उदयपुर जनौलक अछि। तहिना कऽ कऽ जिला के पूर्वी गाविसा रामपुर ठोकसिला में कोसी के बाढ़ि बेसी अयला सँ भागला के बाद बगौनी होबय सकबाक स्थानीय 9 वर्षीय गीता बिक के मृत्यु भेल अछि। दहेज पीड़क सबके कड़ा कार्यवाही करय पड़बाक कहैत आइ स्थानीय महिला सब रौतहट के चंद्रनिगाहपुर स्थित इलाका प्रहरी कार्यालय घेराव केलक अछि। दहेज कम देने कहैत बारंबार मानसिक तथा शारीरिक यातना खेपैत आबि रहल एक महिला किरण शाह के अरेबक राति अपने घर में सब फेला पड़ला के बाद दोषी के कड़ा कार्यवाही करय के मांग करैत स्थानीय वासी सब आंदोलन कऽ रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के सचिव सीपी गजुरेल जारी केंद्रीय समिति के बैसार सँ संसदीय दल के नेता परिवर्तन करबाक दावी केने छथि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में सचिव गजुरेल अध्यक्ष बाहेक के 6 गोटे पदाधिकारी सब सँ संसदीय दल के नेता बनब पड़बाक बतौने छथि। उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई के संभावना प्रबल रहल कहैत ओ दल के नेता नई प्रधानमंत्री बनबाक स्पष्ट केलनि। जारी केंद्रीय समिति बैसार के मुख्य एजेंडे कार्य विभाजन भेल उल्लेख करैत गजुरेल बैसार सँ सरकार आ संसद के जिम्मेवारी सहमति में पहुंचाब त मात्रे बाकी नेता सबके लेल संगठन अंतर्राष्ट्रीय आ लड़ाकू सबके जिम्मेवारी देबाक बतौने छलथि। एखन पार्टी भीतर सब जिम्मेवारी अध्यक्ष में मात्रे निहित रहला के कारणे निर्णय सब कार्यान्वयन होबय नहि सकल कहैत ओ मुख्य नेता सबके उचित जिम्मेवारी देबय पड़बाक ओ दावा केलनि। पदाधिकारी के नेतृत्व में सरकार में नया टीम पठाबय के तैयारी भ रहल कहैत ओ कहलनि अपने सब मापदंड बनौने छी मुदा नेतृत्व आ केकर केकर में सरकार जेबाक विषय में सहमति होबय नहि सकल अछि। सचिव गजरेल कहलनि भादव 14 गते के बाद प्रधानमंत्री झलनाथ खनाल माओवादी नेतृत्व के सरकार निर्माण के लेल राजीनामा देबाक सहमति पहिने भ चुकल ओ दावा केलनि। सूडान घोटाला में पड़ल तत्कालीन के प्रहरी महानिरीक्षक आईजीपी रमेश चंद्र ठकुरी जेल चलान भेल छथि। विशेष अदालत थून छेक बहस के बाद मांग 7 करोड़ धरौटी बुझाबऽ नहि सकला के बाद ठकुरी के आईए सदर कारखाना दिल्ली बाजार चलान कयल गेल छनि। अदालत के अध्यक्ष गौरी बहादुर कार्की, सदस्य द्वय ओम प्रकाश मिश्र आ केदार प्रसाद चालीसे के इजलास प्रमाण बुझित गेला पर पाछा ठहर बमोजिम हेबाक सन 7 करोड़ धरौटी मांग कयल गेल अछि। बीतलाहा 13 अखाड़ में म्याद तामेली के पत्र बुझला के कारणे ठकुरी के आइ भोर अदालत में हाजिर कयल गेल छल। सूडान घोटाला में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग मुद्दा चलाबय के तैयारी केला के बाद सरकार ठकुरी के प्रहरी प्रमुख से हटा कऽ प्रधानमंत्री के सुरक्षा सलाहकार बनौने छल। ओहि प्रकरण में पड़ल पूर्व प्रहरी महानिरीक्षक हेम बहादुर गुरूङ के बृहस्पति दिन 5 करोड़ बुझाबऽ नहि सकला के बाद कारागार दिल्ली बाजार में पठाओल गेल अछि त निलंबित अतिरिक्त महानिरीक्षक दीपेन्द्र बहादुर बिष्ट 1 करोड़ प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक श्याम बहादुर खड्का 70 लाख आ नायब प्रहरी उपरीक्षक दिनेश केसी 35 लाख धरोटी में रिहा भेल अछि। सुडान के डारफर में शांति स्थापनार्थ के लेल खटल नेपाल प्रहरी के लेल आवश्यक सामान सब आ गाड़ी खरीद करबाक क्रम में करीब 29 करोड़ रकम भ्रष्टाचार भेल ठहर सहित अख्तियार बितलाहा 24 ज्येष्ठ में विशेष अदालत में 36 गोटे विरुद्ध मुद्दा दायर केने छल। जनकपुरक व्यस्त चौक जनक चौक से पुलिस 4टा यौनकर्मी महिला के गिरफ्तार केलक अछि। बितलाहा कतेको दिन से जनक चौक के बाट पर बैस क ग्राहक सबके खोजी करैत यौन व्यवसाय में संलग्न रहल ओ महिला सबके पुलिस यह बितलाहा 1 गते गिरफ्तार क क सार्वजनिक अपराध संबंधी मुद्दा दायर केलक अछि। करीब 1 दर्जन के संख्या में रहल ई यौनकर्मी महिला सब जनकपुरक प्रसिद्ध जानकी मंदिर, राजदेवी मंदिर, राम मंदिर, जनक मंदिर आ गंगा सागर जेहन पवित्र स्थान के बीच में रहल जनक चौक पर बैस क यौन व्यवसाय में रहल ओ महिला सबके नियंत्रण क्रम में पुलिस प्रशासन सेहो मौन रहल समाचार जानकी एफएम सब बेर बेर प्रमाण के साथ प्रसारण भेला के बाद पुलिस अग्रसर भेल अछि। जनकपुरक पवित्र स्थल पर बैस क यौन व्यवसाय क जनकपुरक पवित्रता ऊपर प्रश्न चिन्ह खड़ा भेल प्रति समाचार सुनिकर ध्यानाकर्षण भेला बाद जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रहरी निरीक्षक संतोष खड़का के नेतृत्व में रहल पुलिसक टोली ओ यौनकर्मी महिला सबके गिरफ्तार क क सार्वजनिक मुद्दा आगा बढ़ौलक अछि। पुलिसक ई कदम के सर्वसाधारण जनता आ स्थानीय व्यापारी सब स्वागत सेहो केलक अछि। विभिन्न 10टा मजदूर संगठन राजपत्र में प्रकाशित न्यूनतम पारिश्रमिक तथा भत्ता के मांग करैत उद्योग प्रतिष्ठान सब अनिश्चित काल के लेल बंद करऽ के कार्यक्रम सब सार्वजनिक केलक अछि। माओवादी मजदूर के बद्री बजगाई आ लाल ध्वज निंगमांग समूह, मधेसी ट्रेड यूनियन फोरम नेपाल, समावेशी ट्रेड यूनियन सहित के 10टा मजदूर समूह आंदोलन के घोषणा केलक अछि। घोषित कार्यक्रम में साउन 5 गते उद्योग प्रतिष्ठान में कारी झंडा राइक हाथ में कारी पट्टी बांध के 6 गते प्रतिष्ठान के गेट में सभा कर के 10 गते उद्योग वाणिज्य संघ के कार्यालय सब में 1 बजे से 2 बजे धरि 1 घंटा धरना देव के आ 11 गते अपने कार्यरत प्रतिष्ठान में धरना देव सहित के कार्यक्रम तय केने अछि। एहिना ओ सब साउन 15 गते से अनिश्चितकालीन उद्योग प्रतिष्ठान बंद कर के घोषणा सेहो केलक अछि। माओवादी के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड आ कांग्रेस के सभापति सुशील कोइराला बीच 5 बुँदे सहमति कार्यान्वयन क शांति आ संविधान के विषय के निष्कर्ष में पहुंचाबऽ के सहमति भेल अछि। कांग्रेस के सभापति सुशील कोइराला के महाराजगंज स्थित निवास में आइ भेल भेट वार्ता में 5 बुँदे सहमति कार्यान्वयन कर एकीकृत नेकपा माओवादी आ कांग्रेस बीच आंतरिक परामर्श के तीव्र बनाव की सहमति भेल अछि। दू पार्टी बीच शांति आ संविधान तथा 5 बुँदे सहमति कार्यान्वयन में सहमति हैत त अन्य दल संग सेहो परामर्श क क आगू बढ़ के सहमति भेल अछि। भेट वार्ता में सहभागी कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल, सभापति कोइराला 5 बुँदे सहमति कार्यान्वयन में माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल के आग्रह केने जानकारी देने छलथि। ओ 5 बुँदे सहमति कार्यान्वयन हैत त शांति आ संविधान के विषय निष्कर्ष में पहुंचाब सहज हैत सभापति कोइराला बतौने छलथि। ओहिना भेट में सभापति कोइराला माओवादी भीतर के अंतर्विरोध के कारण शांति आ संविधान के असर पहुंचल कहैत राजनीतिक निकासक लेल गंभीर होब अध्यक्ष दाहाल संग आग्रह केलनि। कर्मचारी के तलब वृद्धि में पक्षपात कयल गेल कहैत अर्थ मंत्रालय घेराव पहुंचल 104टा निजामती कर्मचारी के पुलिस नियंत्रण में लेने छल। मुदा कर्मचारी अपन 300 से बेसी सहकर्मी के गिरफ्तार कयल गेल दावी केने छल। अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी द्वारा 31 गते अखार में व्यवस्थापिका संसद में प्रस्तुत बजट में कर्मचारी के केने तलब वृद्धि में निचलका आ ऊपरका कर्मचारी के फरक व्यवहार केने कहैत विरोध स्वरूप ओ सब अर्थ मंत्रालय में धरना देलक अछि। एहिसँ पहिनिये कर्मचारी रवि दिन 2 आ सोम दिन 3 घंटा धरना देने छल। सरकार बजट में ऊपरका तह के कर्मचारी के 30 आ निचलका तह के तलब 43.86% बढ़े तो कर्मचारी तलब नहीं पहुंचल कहैत अर्थ मंत्रालय में धरना देलक अछि। 4 वर्ष पहिने सिरहा जेल तोड़ कऽ भागल फरार अभियुक्त के पुलिस आइ सिरहा के धनगढ़ी बाजार से गिरफ्तार केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय सिरहा के एसपी विकास श्रेष्ठ के अनुसार सिरहा के धनगढ़ी वार्ड नंबर 7 के ललिया राम के गिरफ्तार कयल गेल अछि। ललिया हाथ हत्या तथा खर खजाना एन अंतर्गत सिरहा जेल में छल। सुराकी के आधार में गिरफ्तार कर सफल भेल सिरहा के एसपी विकास श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। ओ सब 2065 साउन 29 गते सिरहा जेल तोड़ कऽ 52 गोटे कैदी भागल छल। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। नेकपा एमाले के धनुषा जिला अध्यक्ष में महासेठ पैनल के अध्यक्ष हरिनारायण महतो भेल विजयी। पर्यटन प्रवर्धन हमर सबके अभियान नारा के साथ सिरहा के सिसवनी के बाल बच्चा सब द्वारा भित्ति लेखन कयल गेल। यह माओवादी के वरिष्ठ उपाध्यक्ष श्रेष्ठ के नेतृत्व में नया टोली सरकार में पठाबक निर्णय केलक पार्टी के वरिष्ठ नेता सब। जिला महिला समन्वय समिति गठन करबाक निर्णय से स्थानीय विकास मंत्रालय पहुंचल विवाद में। समाचार के प्रभाव के बाद जनक चौक से 4टा यौनकर्मी महिला के पुलिस केलक अपना नियंत्रण में। सार्वजनिक मुद्दा दर्ता कयल गेल। अनिश्चितकालीन उद्योग धंधा बंद करऽ के विभिन्न 10टा मजदूर संगठन के घोषणा। अर्थ मंत्रालय घेराव कर पहुंचल 104टा कर्मचारी के पुलिस अपना नियंत्रण में लेलक। एहि के संग एक खनुक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। नमस्कार। अरे भाई की सुनू, सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।